जाला। बात करे खुदुर बुदुर रोटी छितराला। अब भैंसीक मठा जरे सट सट घोटाला। मकैया रे तोर गुण गैलो न जाला। सतुआ में सत्यनारायण अब भुजा में शकर पाला। अब भैंस को मठा जरे सट सट घोटाला। मकैया रे तोर गुण गैलो न जाला। बाबूजी, अहाँ दूध लाबै छियै तऽ देख के नहि लाबै छियै? क्या की भेल से? पानिये टा रहै दूध में। हैं? हमरा हिस्सा के पानि में दूध में पानि दऽ दैया? हाँ, हमरो लगै छै जहिया अपना सबके हिस्सा आबै छै ने तहिया पानी डालि दै छै। तऽ रातिये में किया नहि बोललहुँ? नहि तऽ कहलियै बाबूजी सुति गेल छै तऽ काल्हि सुबह कहि दै छियै। हाँ चलू तऽ एखने जाके ओकरा हम बतबै छियै। हैं? अच्छा चलू। हाँ भौजी के है ना हमरा अपन दूध रखैया नीक। हाँ। आ आप हमरा दूध में पानि देत। चलू तऽ एखने जाके कहै छियै कतऽ गेल। हाँ चलू तऽ, चलू तऽ। आइए भौजी। हाँ। हाँ? एकटा मान लो अपन गाय है लेकिन एहिमे तऽ हिस्सा हमरो है ना, हमरो है ना, तऽ हमर दूध में पानि किया रहैया? हाँ? दैया अही ला भड़कल एलियै। हाँ तऽ और की, हमरा तऽ एखने कनिया कहलक है जे हमरा दूध में राति में पानि छलै। नहीं नहीं तऽ एहिमे हमर कोन दोष? क्या अहाँके दोष नहि? आइ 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 कथी भेलै? आइ अहींके खुटा पर बान्हल रहैया। हमरा खुटा पर बान्हल रहे है। हाँ। तऽ हम गाय दुहै छियै। हाँ तऽ गाय हाँ, हाँ। दुहै है से ई छोड़ा कहियौ ने। है हमरा दूध में पानि किया रहे राति में? पानि गेल रहा? हाँ तू ही पानि देने रहा राति में। अरे तू अपन हिस्सा में दूध निकालो जे हमरा हिस्सा में पानि देबे तू? हाँ? हमरो हिस्सा है गाय में कि नहीं है? पानि हम कहाँ दै छियै? पानि टा छलै दूध हाँ, में। हाँ, पानि देने छली। की भेलै? किया अहाँ सब एते हल्ला करै छियै? नहीं नहीं हम पूछै छी। हाँ। गाय है हम खियाबै छियै हम। ए, अहीं के गाय है कि गाय हमरो सबके हाँ, है? गाय हमरो है, ऐसन बात नहीं, हमरो गाय है। हाँ। बाजू ना, मतलब सब आदमी के गाय छै की? हाँ। बाजू। हाँ, अहूँ के गाय है? तऽ हमर गाय नहीं भेलै तऽ? हिस्सा तऽ एकरो है ने? हाँ। घर के है ने? नहीं नहीं खियाउ हम। दोहै छै हम ना। हाँ, तऽ बाबूजी नहीं लाबै छै बाजार से खरीद कऽ, तब ना खियाबै छै, तब ना अहाँ दूध दुहै छियै। गे my गे my. दूध गे चुप या गे दोहै चिकन की। छै, मतलब? आना सुन, दूध या दोहै छै तऽ सबके बाँटियो दै छौ ने हम। हाँ? तऽ हमर हिस्सा में कैला पानि दऽ दै छियै? हाँ। पानि दऽ दै छी? गाय में तऽ हमरो सबके अधिकार है ना। एते दिन से दोहैत एलियै कोई कुछ कहबे न केलकै। अरे हम कहै छियौ रे, राति में हमर कनिया झूठ बजतै? झूठ हमर कनिया झूठ बजतै? आइ एला से तकरा पर विश्वास करै छै, हम अइया से दोहै छै से कहत। अच्छा छोड़ू, आब बेईमान भऽ गेली ने तू। हे, अहाँ से हल्ला नहीं, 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 आइ से हम ही गाय के दुहबै। अहाँ सबके जते खियाबै के मन जे खियाउ ओइसे हमरा कोई मतलब, लेकिन दुहबै तऽ हम ही दुहबै। बाबा बाबा, नहीं, नहीं, खाली नहीं, जिद के फैशन में विश्वास- लागल रहबे आ अहाँ दुहे पेड़ में अहीं आबि जेबे। जान तऽ फैशन लागल में लागल छी तऽ की मतलब हमरा गाय दुहा नहीं आबै, हम दुहि के देखा देब, बुझली? गाय दुहि के दुहे काल में अहीं से दूध ला चलि जेबे। अरे सुना ना। हाँ। विश्वास नहीं छै ना? हाँ। आइ दिन से हम नहीं आबऽ दुहे ला जा। जा, हाँ। हाँ, तऽ तू जा, तोरा जा। तोरे तारा हम तेल हो। अपने दुहब जा, तब तोरा नहीं दूधो नहीं जानै छै भेटतू, ककरो। तब तोरा हिस्सो नहीं भेटतू। एकटा दूध दुहे वाला काल नहीं अबै तऽ खियाबऽ ला एबै ने, कम से कम गाय छै तऽ ओकरा सेवा करना फर्ज बनै छै, बुझलियै? खियाबै लेकिन हम दोहै छै तऽ हमरे बुआर तऽ नहि दू ना, अहाँ सब किया पानि मिलबै छी तऽ कहबो नहि। आरोप नहि लगतै। हाँ? पानि मिला के दै छी तहन रुकू तू रुकू रुकू, अहाँ सब जा। आ तो हम अने गाय तू दुहै छी, शुद्ध चलू। दूध देली ने तहन ई पानि मिला के भौजी दै है। के तऽ या हमरा पर इल्जाम नहीं लगाओ। तऽ ई कहे हम शुद्ध दूध दै छी तहन तू ही ने मिलबै छी। हाँ, हम कहाँ दिन मिला देबै, हमरा कुत्ता कटने है। अहाँ हमरा दूध लदबा के दै छियै? हाँ? ध्यान दे, ये जे की कहिया हम शुद्ध दूध दै छियै। जाउ ना अहाँ सब, हमरा गाय दुहा के टाइम भऽ गेलै, किया हल्ला करै छी? ए, ए, देखा, ए, ई जित जात फैशन में लागल रहत। हे? आ दूध दुहे काल में या सबसे पैसा आगा ये माय कखनो गे, चारा केना ने कहै छै फारा बुढ़वा? ने, हैं? तऽ हमरा गाय में हिस्सा नहीं छै बैसल की? छन दूध में। आँय, तऽ हिस्सा छै तऽ बैसल छन बेचै छौ ने। हम खाला देब चाहे नहीं देब, लेकिन हमरा हिस्सा ना, नहीं ना, छै। ना, उठ, उठता, चल, ए, ए, हटू। ए, ए, गाय ए। हरकता दुहा काल में। हैं? देख के काज नहीं, धंधा ना, किछु दूध नहि। दुहबै, तऽ दुहबै नहीं तऽ? आँय? बाप रे बाप। हमरा सब अरे। दूध खेतै। यही मौगी, ई चिकन फट्टी मौगी बीच में आबि कऽ। अरे सुन ना। कहाँ? बोलू ना, बोलू ना, सुनै छी, बोलू। धान पर मारो कि नाक से मारो? अच्छा। बाप रे बाप। अकरा फकरा हमरा नहीं सुना, चलो हम गाय गाय दुहै दुहै छियै। छियै। गे रुकियौ ना तऽ गाय दुहिहे तू। कथी? नहीं नहीं, घर में हम सब कुछ करै छी हम सब, आ नौटंकी बीच में तू करे ला चले ले। तऽ करै छी, तऽ करै छी, तऽ ओइसे हमरा नहीं भरि मतलब। दिन हमरा फैशन दूध में से चूर मतलब। रहत आ खाली चूर रहत, दुहे तऽ काल खियाबै में लऽ जा। हिस्सा हमर सब खाली। दूध तो हाँ, अच्छा। गाय अभी नहीं दुहे त ला जो नहीं दुहै गाय। ई ला नहीं, नहीं हम दुहबै। देखी तऽ करा देखी। एकर बच्चा के केना तंग केने पीरे छै हम अपन बच्चा के कुछो करी ओसे अहाँ सबके किया करे ई देखिए ना चमके है बिजलो का जे हाँ। अगर जे गाय नहीं दुहबै त केकरो दुहे न देबै चल हे, ई न तऽ नटिन जकाँ करी अगो ले के जाबे हाँ। हां सुइया आनबै आ लगा देबै दोए लेबै अच्छा देख ले केना दुहत मारला थार से त मुंह कान सब भसका दे रे बौआ एते बदमाश हाँ। गाय है रे देख सुन ले। कर छियौ गाय के पछिलका टांग ना बांधि देबै हां बुझले बाप रे बाप देखै छी पानो हरा देल हौ हौ पानि लऽ के आयल छलहुँ हई ई पानि लऽ के या पानि मिलबै या। टोल में पानि लऽ के आयल छलियै देखलियै हे टोल में या। पानि लऽ के आयल अच्छा। छलियै थान धोए ले ए ए ए ए, तू क्या ना तू ना फिर हां तकर दुहबै बाद त ना दुहबै पानि आय गाय दुहबै छोड़बै त दुहबै तू तऽ गाछ चारा चूरी देते किछु नहि तू जो बीच में अच्छा, कतऽ से आबि ठीक है। गेला हाँ? अगर नहीं गाय दुहलियै ना त अहाँ सबके नहीं खाइ देब चल हमरा सबके खाइ बच्चे नहि लऽ किया? के चलि जेबै ओकरा से ज्यादा हम एकरा सेवा करै छियै ने आ ई नहीं रहतै त दूध कहाँ से देतै गाय चल चल त ए, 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 रुक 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 ए, रुक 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 एगो बात करै छी, कथी एगो बात हां बोल सुनू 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 अच्छा सुन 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 एहन छै एहन छै भौजी सुन हमरा सबके गाय एकेटा हां आ हिस्सा तऽ सबके है सबके है हँ तऽ एहिमे सब किछु ने किछु करै है अहाँ चारा दै छियै हम एकर देखभाल करै छियै सबसे बेसी मेहनत तऽ हम ई करै छियौ ई एहि बाछी आ के सेवा सबसे करै मेहनत तऽ हम करै छियौ कथी के मेहनत? मेहनते करै छी खियाबे पियाबे करै छी आ गाय के दुहे नहीं है गे माय गे माय गे ई खियाबै है कहाँ से अच्छा सुनो ना खियाबै तऽ नहीं छियै लेकिन बच्चा के हम दिन रात आग में सेक सेक कर रखै नहीं छियै नहीं ई चप्पल चलहर भऽ लेबै तऽ भऽ जेतौ तू खियाबै छी गाय के तऽ हम नहीं खियाबै छी एतबा तऽ घास तऽ देबे हम ने कहै छी कि हम नहीं खियाबै छी लेकिन बच्चा के सेवा तऽ हम न करै छी कानै के मन है छै तऽ कहै छै आँख में खुटी गड़ गेल बाप रे ई हमरा बाप गाय बच्चा के कहै छै राखै के तंग करै की छै। तऽ ई करे सब तऽ चीज लड़ऽ लगलै मारि खियाइए करऽ तऽ की लगलै कऽ लेबै गाय के तऽ असली उपाय तऽ हम रखले छियै एकरा नहीं पालबै पोसबै एकरा नीक जाकर नहीं ख्याल रखबै तऽ गाय दूध देतै या दूध देतै गे माय गे माय ले, ले, ले जो तो बना के तऽ दऽ देबै, ले जो। अपन जत्ता से मिले लेकिन हम ले जो, ले जो। रखै छी ले जा देगो ले जा हे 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 सुन सुन आप सब आदमी कनि हमर बोलो गप दियौ सुनै जाइ हाँ बोलू हां बोलू हाँ, देखी सुनो ना हाँ। सबटा झगड़ा जे लगवायल है आ एते जे लड़ाई होइ छै महाभारत होइ छै सबटा कैल विद्या अहाँ के छै हाँ? बुझलियै सब अहाँ के छै हम केना केलियै केना सात केलियै? आठ में छै ये हाथ जे करे छै खेला मेला सब खेला मेला हम तो हम की केलियै रे नहीं नहीं हम बाल सुना काट ना हम पूछै छी काट ना रे चुप ना हे, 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 एहि घर के जते चला बेला है ना बाप रे से बाप। अहाँ के केल है की हमर की कैल है ये अहाँ अगर ठीक रहतियै ने हाँ, हाँ। तो ओते नौटंकी नहीं करे पड़ती लोग कथी के नौटंकी करे पड़तै आ कथी हम गलत हियै आइ बाबूजी के सामने नहीं बटवारा रहते भेल हाँ। त ई दिन देखऽ पड़तै और कथी बंटवारा हेतै एक गाय के पांच ठन टुकड़ी काटि के बंटवारा ना हेतै जाहि होइ जेना करिते बेच के तऽ होइतै बेच के हम पैसा के बांट लेती है, बेच के। झगड़ा के जड़ रखने रहै छथिन झगड़ा के जे सब जे दूध पारे पारे लै छियै से बाबूजी रुकना तो ठीक है, तो। तो बेचे के बंटवारा करते ना तो बेच दियो आ सबके बंटवारा कर दे तो सबके मन शांति भ जेतो ना खाइया दूध के ए, हाँ, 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 ओइसे ज्यादा हाँ, लड़का हाँ, के हाँ, दूध हाँ। सब हमरे पर लटे गेल था कहल के हमरा नहि अब चाही हे सठिया खट्टी। गाय खुटा बैल बाप ला ककरो एक कनमा दूध नहीं देब हम एहन बात तो नहीं कहब सबटा लकड़ी झटकी खत्म भऽ जायत। केना नहीं देबै छोड़ू हमर हाँ, बाछी गाय के छोड़िए बंटवारा ना हेतै बाछा कि के हमर बाछी लियै बंटवारा हेतै बंटवारा हेतै सब नहीं बाँट हमरे के छोड़ब वेरी गुड नहीं पटिया देतै हम बछिया के नहीं देबै हां चलो चलू हैं, छीन के दिखा दे हम सबके एक एक थापर में हम देबे के छीन के ए ए ए देख ए देख ए ना सुन ना। ए ए ए ए ए ए देख देखो सब ए ए देख चल या या नहीं या नहीं अभी ये बैठ के दिखा दे छै कि ना नहीं पाते हमरा घर में जते आग लागल है सब अहाँ के लागल है बुझलियै कि नहीं? हाय हाय सब हमरा के क्या झाल झगड़ा क्यों करते हो झगड़ा क्या है झगड़ा क्या है गाय के बाबा ऊपर हाँ, झगड़ा ई रगड़ा है रगड़ा ए, गाय के ऊपर झगड़ा है गाय के ऊपर झगड़ा हाँ, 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 है एक गाय हम खरीदे लेते हैं गाय हम ले बाबा लेते गाय गाय लेबै यहाँ हाँ, हम गाय लेते सुन हैं। बाबा हाँ। गाय के मालकिन हम छियै नहीं बाबा हम हैं। छियै गाय के मालिक नहीं गाय गाय के हम लिए जाते हैं अरे पैसे- बाबा गाय के मालिक हम हैं हमर गाय है हमर अरे कहाँ से गाय हम गाय के पैसा गाय को हम के खरीदे चुप लेते ना। हैं हम गाय को लिए बाबा जाते हैं बाबा पैसा पैसा दीजिए। पैसा पैसा हम ले आना पैसा घर से पैसा कितने में दे रिया से मालूम है कितने में दे रहे हो 10,000 में। अरे 10,000 में ले जाएंगे हम गाय को, पैसे हमारे घर से हाँ, ले ठीक है, ले जाओ। हमारे घर से ले जाना, हम ले जाएंगे गाय हम को। 10,000 इनका सबके बैठ देबो। चलो, झगड़ा बाप रे खत्म। बाप। हम ले जाते हैं। पैसा जब लेबै त हमरा फोन करब, हम छी गाय के मालिक। अरे हम ए, हम ले जाएंगे, बैठ देबो। हम ले जाएंगे। चल चलो चल चलो चल चल। हम लिए आ जाते सुनो ना हैं। बाबा, ई बछड़ा के दाम हम अलग से लगाएब। नहीं, अलग से ला दो, ला दो, ला दो। बाप रे बाप, मारि देलक, सब मिलके मारि देलक हमरा। सब मिलके मारि देलक, हाँ। हम बाँटि देबो पाइ, सबके बाँटि देबो। बेसी पैसा हमरा देबी। हमरा बेसी। पैसा दऽ देब अहाँ, हम आनि कऽ पाइ सबके बाँटि देबो। देख नहि लेबै, रहत केना बस दै छै। आ नहि बाजत बसली। बाप रे एक नंबर बाप, के बेईमान सब बुढ़बा मिलके बहुत पैसा है। ए, बेईमान छै तऽ पाइ दऽ देबो, चैन भऽ जइहे। भैया ई तऽ जनम जनम के ए, बेईमान है। जनम जनम के बेईमान बुझलियै, तऽ पाइ पैसा हिस्सा लै दऽ देबो, चैन आइ भऽ के जेबो, बाँटि बेईमान जाइ है। गेली सब मौगी सब। कहियो ई चैन से नहि रहत। ए, तू क्या अपन जगह कर जा, पाइ देबो। छोड़ू, आब चैन से गेलो रहल नहि हमरा। आब गेलो गे, आब भऽ गेलो। बिकी गेलै ना। आब गया, सबके आब मन वो शांति भऽ गाछी गेलै ना। वाला फांसी लटका देलियै। जो पाइ तऽ खेल बचाओ, कथी लड़ा? आब शांत रह जा। चलू चलू। अखनी उ गाय बुकतियै। हमरा हिस्सा छै। हाँ, सबके अरे। हिस्सा छै, हम सबके चल बाँटि चल। देबै। ठीके में बड़ पैघ झंझट छै। कहावत छै, सजिया बहु नीक आ सजिया खेती नहि नीक। एहन कोनो चीज नहि राखी जाहिमे 10टा दावेदार हुए, आ से जे राखब तऽ जेना हमरा सब मिलकऽ दुर्गति केलक है तेना अहूँ सबके करत। ओना तऽ गाय छलैए तऽ सबके एक साँझके गायक दूध तऽ भेटै छलैए, लेकिन तते मारामारी भेलै, तते स्वार्थ जगलै जे सब आपसेमे लड़ऽ लगलै। अहाँ सब एहन काज नहि करब।